सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन पसन्दीदा यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताओल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वींके मैथिलीके प्रथम चैप्टर। प्रथम चैप्टरके नाम अछि मिथिलाके सांस्कृतिक सीमा। हिनक लेखक अछि रामलोचन शरण जी। पाठके शुरू करैसँ पहिले हम अहाँ सबके बता दी कि एहि चैप्टरसँ जे ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिवमे बिहार बोर्डमे क्वेश्चन पूछल जाइत अछि ओ 4 से 5 मार्कके पूछल जाइत अछि। कतेक तऽ 4 से 5 मार्कके। तऽ एहिमे हम बता दी अहाँके कि ऑब्जेक्टिव जे रहैत अछि, ऑब्जेक्टिव जे रहैत अछि ओ 2 से 3 मार्कके रहैत अछि, 2 से 3 मार्कके रहैत अछि। आओर अहाँके अगर 2 से 3 मार्कके ऑब्जेक्टिव रहै छै तऽ अहाँके ई पता हुए कि सब्जेक्टिव 2 मार्कके पूछल जाइ छै, तऽ एगो क्वेश्चन अहाँके एहिसँ सब्जेक्टिवमे अबैत अछि। तऽ एहि हिसाबसँ अहाँके 4 से 5 मार्कके क्वेश्चन अहाँके एहि चैप्टरसँ पूछल जाइत अछि। तऽ अहाँ सब एहि चैप्टरके ध्यानसँ देखू आओर एहिमे हम ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव पूरा डिटेलमे बतायब। अहाँ सबसँ रिक्वेस्ट अछि कि अहाँ एहि चैनल पर पहिल दिन विजिट कऽ रहल छी तऽ एहि चैनलके अहाँ सब्सक्राइब कऽ लिअ आओर साइडमे बेल आइकन हुए ओकरा दबा दियौ, ताकि बिहार बोर्ड कक्षा 10वींसँ रिलेटेड कोनो भी ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव क्वेश्चन हम अपलोड करब तऽ अहाँ तक सबसँ पहिले पहुँच जायत। तऽ चलू पाठके स्टार्ट करै छी। तऽ सबसँ पहिले पाठमे अहाँके लेखकके परिचय जरूर याद रहबाक चाही। जे भी पाठ पढ़बै ओहिमे लेखकके परिचय, लेखकके जन्म कतऽ भेलनि आओर लेखकके जन्म कहिया भेलनि, ओहि सबके बारेमे जरूर याद रहबाक चाही, ताकि हमरा ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिवमे लिखैमे आसान हुए। तऽ देखियौ, सबसँ पहिले लेखकक परिचयके बारेमे अगर बात करी तऽ रामलोचन शरण मिथिलाके गौरव पुरुष छलाह। हिनक जन्म 1891 ईस्वीमे भेल छलनि। हिनक पूर्वज जगदीशपुर, जे एखन शाहाबादमे अछि, मे रहैत छलाह। 1857 ईस्वीमे जे सिपाही विद्रोह भेल आ बाबू कुंवर सिंहक राजकाज पर ओकर जे प्रभाव पड़ल तकरे परिणाम छल जे रामलोचन शरणक पुरखा सब मिथिला आबि बसि गेलखिन। तऽ एहि सबके बारेमे अहाँ तऽ जानि लेलियै कि रामलोचन शरणके जन्म जे भेल छलनि ओ 1891 ईस्वीमे भेल छलनि आओर एकर जगहके बारेमे नहि देल गेल छै, किएकि एकर पुरखा जे छै निश्चित जगहमे नहि रहल। तऽ एहिके बारेमे अहाँके ई बता देल गेल अछि। तऽ देखियौ, सबसँ पहिले एकर जे पूर्वज छलै ओ जगदीशपुरमे रहै छलाह, लेकिन 1857 ईस्वीमे जे सिपाही विद्रोह भेलै ताहिमे बाबू कुंवर सिंहके जे राजकाज पर जे बुरा प्रभाव पड़लै, तऽ एकरे कारण छलै जे रामलोचन शरणक पुरखा सब जे छलै, ओकर पूर्वज सब जे छलै, ओ मिथिला आबिके बसि गेलखिन। तऽ ई चीज अहाँके जानकारी तऽ भऽ जेबाक चाही। एहिके बाद एकर मृत्युके बारेमे अगर पूछल जाय तऽ मृत्यु एकर जे भेलनि ओ 14 मई 1971 ईस्वीमे भेलनि, तऽ इहो याद राखब अहाँ। तऽ चलू आब अहाँ सबके पाठक सारांशक जानकारी दऽ दी, ताकि एग्जाममे अबैवला क्वेश्चनके आंसर अहाँ सब सही सही दऽ सकी आओर अच्छा मार्क अर्न कऽ सकी। तऽ पाठक सारांश हम पहिले अहाँके पढ़िके सुनायब, एहिके बाद हम समराइज कऽ के अहाँके बता देब। तऽ देखियौ, सबसे पहिले राजश्री निमिक पुत्र मिथि द्वारा बसाओल गेल नगरी मिथिला जनपद कहौलक। बृहद विष्णु पुराणमे एकर चर्चा भेल अछि। एहि अनुसारे मिथिलाक नमती 24 योजन अर्थात 96 कोस कोशीसँ गंडकी धरि आ चकराई 16 योजन अर्थात 64 कोस हिमालयसँ गंगा धरि अछि। चन्दा झा के अनुसार मिथिलाक चौहद्दी गंगा बहती जनिक दक्षिण दिस पूरब कोशकी धारा, पश्चिम बहती गंडकी उत्तर हिमवत बल विसारा। ई अहाँके सारांश भऽ गेल आ सारांशमे बतायल गेल कि मिथिला जे छै राजश्री निमिके पुत्र मिथि द्वारा बसायल गेल छै आओर मिथिलाके जे लम्बाइ चौड़ाइ छै ओ लम्बाइ जे छै ओ 24 योजन छै। 24 योजन अर्थात 96 कोस, एक योजन बराबर 4 कोस होइत अछि, तऽ एहि दुआरे 24 योजन बराबर 96 कोस होइत अछि। आओर लम्बाइके कहल जाइ छै नमती। ई याद राखब अहाँके, लम्बाइ कतऽसँ कतऽ तक, तऽ कोशीसँ गण्डकी धरि अछि। अहाँके याद रखब कि मिथिलाके अगर लम्बाइ पूछतै तऽ 24 योजन अर्थात 96 कोस, कतऽसँ कतऽ तक, कोशीसँ गण्डकी धरि मिथिलाके लम्बाइ अछि। एहिके बाद चकराइके बारेमे चर्चा कयल गेल। तऽ चकराइके बारेमे जे चर्चा कयल गेल तऽ चकराइ मतलब चौड़ाइ होइत अछि जे 16 योजन अर्थात 64 कोस होइत अछि, 16 चौका 64, जे हिमालयसँ गंगा धरि अछि। एहिके बाद चन्दा झाके बारेमे बतायल गेल। तऽ चन्दा झाके बारेमे जे बतायल गेल तऽ चन्दा झाके जे शब्द छै ओहिके बारेमे मिथिलाके चौहद्दी बतायल गेल छै कि गंगा बहती जनिक दक्षिण दिस। तऽ देखियौ, गंगा जे छै मिथिलाके दक्षिणमे बहै छै, ताहि दुआरे एहिमे देल छै गंगा बहती जनिक दक्षिण दिस पूरब कोशकी धारा। तऽ मिथिलाके पूरबमे जे छै कोशी है, ताहि दुआरे कोशकी धारा। पश्चिम बहती गंडकी, तऽ मिथिलाके पश्चिममे गंडकी अछि, एहि दुआरे एहिमे लिखल छै पश्चिम बहती गंडकी। उत्तरमे हिमालय छै, तऽ उत्तरमे हिमवत बल विसारा, तऽ विसाराके कखनो कखनो विस्तारा भी पढ़ल जाइ छै, तऽ ई अहाँ सब याद रखब। तऽ चलू एहिके बारेमे अहाँ जानि लेलियै कि मिथिलाके चौहद्दी अगर पूछल जेतै तऽ गंगा जे छै दक्षिणमे रहतै और पूरबमे जे कोसी हेतै, एहिके बाद पश्चिममे गंडकी और उत्तरमे हिमालय। अब चलू एहिके बारेमे तऽ हम जानि लेलियै सारांशोके बारेमे। अब ऑब्जेक्टिव क्वेश्चनके बारेमे जानि लिअ। तऽ जे भी क्वेश्चन रहत कुछे क्वेश्चन छै लेकिन इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि। तऽ देखियौ सबसे पहिले पहिला क्वेश्चन जे छै ओ 2019 में पूछने है, तऽ कम चांस रहत कि मिथिलाके सांस्कृतिक सीमाके लेखक के छलाह। तऽ ई जे अगर पूछल जेतै तऽ अहाँ सबके याद रहबाक चाही कि मिथिलाके सांस्कृतिक सीमाके लेखक जे छथि ओ रामलोचन शरण छलीह। एहिके बाद देखियौ दूसरा क्वेश्चन अहाँके पूछल जेतै जे अहाँ सबके हम बता देलहुँ कि सिपाही विद्रोह जे छलै ओ 1857 ईस्वीमे भेल छल। तऽ दूसरा क्वेश्चन एहि प्रकारसँ पूछत कि सिपाही विद्रोह कहिया भेल छल। तऽ अहाँ सबके याद रहबाक चाही कि सिपाही विद्रोह जे छै ओ 1857 ईस्वीमे भेल छल। एहिके बाद तेसर क्वेश्चन जे हम चर्चा नहि केलहुँ सारांशमे, एहि दुआरे जे ऑब्जेक्टिव क्वेश्चनमे दऽ देब तऽ अहाँ सबके ज्यादा याद रहत। तऽ देखियौ आइने अकबरीके रचयिता के छलाह, तऽ ई अहाँके पाठ से रिलेटेड छै। तऽ आइने अकबरीके रचयिता जे छथि ओ अबुल फजल जी छथि, तऽ अबुल फजल जी छलाह, ई अहाँके याद रखब। एहिके बाद चारिम क्वेश्चन छै लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक के छथि, तऽ इहो याद रखब अहाँके लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक जे छथि वो डॉक्टर ग्रियर्सन छथि, तो ई अहाँके याद रखब। तऽ चारि गो ऑब्जेक्टिव भऽ गेल। एहिके बाद पाँचम ऑब्जेक्टिव के बारे में बात कर ली। तऽ पाँचम ऑब्जेक्टिव छथि कि मिथिला के बसौने छलाह। तो देखियो मिथिला के बसौने छलाह, एहिके बारे में हम सारांश में अहाँ सबके बता देलहुँ कि राजश्री निमि के पुत्र जे मिथि छलाह। तो ऑप्शन में देखियो जानकी जी, तो जानकी जी तो हेतै नहि। बी में अछि राजश्री निमि, तो राजश्री निमि नहि बसेने छलै, ओकर बेटा बसौने रहै। तो निमि के पुत्र के छलाह, तो मिथि, तो मिथि ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद देखियो 6 नंबर क्वेश्चन देखियो जैन धर्मक प्रवर्तक के छलाह। तो ई बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन अछि, एकर जे आंसर भऽ जायत सही ओ महावीर जैन हेतनि। तो जैन से जैन के मिला देबै तऽ अहाँ सबके जैन से जैन के मिला देबै तऽ जैन धर्म के प्रवर्तक के नाम अहाँके याद भऽ जायत महावीर जैन। 7 नंबर क्वेश्चन अछि मिथिला में कोन कोन दूगो गणराज छलाह। तो ई देखियो गणराज, गण मतलब बंदूक, तो बंदूक वाला जे राजा छलै वो कोन कोन छलै मिथिला में बसल। तो देखियो बंदूक वाला जे गणराज छल वो विदेह छल एक, और एक लिच्छवी छल। तो ऑप्शन सी एकर सही आंसर हैत विदेह और लिच्छवी। एहिके बाद अहाँ सबके हम एकटा ग्राफ लऽ के अहाँ सबके मिथिला के चौहद्दी के बारे में, लंबाई चौड़ाई के बारे में हम अहाँ सबके बताबे के प्रयास करै छी, और आशा यह जे अहाँ सबके ई बहुत नीक लगत, कियाकि हम ई ग्राफ के माध्यम से अहाँ सबके मिथिला के लंबाई चौड़ाई और ओहिके दिशा के बारे में अहाँ सबके हम बता दी। तो देखियो अहाँके एकटा ग्राफ अहाँके टेबल बना लेबाक छै कि 4 दिशा वाला। तो एहिमे अहाँके पहिले तऽ अहाँके उत्तर दिशा, तो ई वाला जे ऊपरका भाग भऽ जायत ओ उत्तर भऽ जायत, एहिके बाद पूरब भऽ जायत, पश्चिम भऽ जायत, और निचला जे भाग हेतै ओ दक्षिण हेतै। तो देखियो एकरा उत्तर साइड में अहाँके मोबाइल में देख रहल छी, तऽ मोबाइल के उत्तर साइड कनि घुरा के देखबै, एहिके बाद अहाँके सब चीज अहाँके सही सही स्पष्ट भऽ जायत कि कतऽ कोन चीज छै। तऽ देखियो सबसे पहिले मिथिला के उत्तर में की छथि, तऽ मिथिला के उत्तर में हिमालय छथि। तऽ ई अहाँके याद रखब कि मिथिला के उत्तर में हिमालय। एहिके बाद दोसर क्वेश्चन हेतै मिथिला के दक्षिण में की अछि, तऽ मिथिला के दक्षिण में अहाँ सबके बता देलहुँ कि गंगा अछि, तऽ गंगा याद रखब। एहिके बाद पूरब के बात हेतै तऽ पूरब बिहार के शोक नदी केकरा कहल जाइ छै, तऽ कोसी, तऽ मिथिला के पूरब में कोसी छै। एहिके बाद देखियौ गंडकी के बारे में हेतै तऽ गंडकी जे छै मिथिला के पश्चिम में छै। तऽ एते चीज अहाँ याद रखब। अगर मिथिला के लंबाई पूछतै तऽ लंबाई कतऽ से कतऽ धरि अछि, तऽ लंबाई जे छै गंडकी सँ कोसी धरि अछि या कोसी सँ गंडकी धरि अछि। तऽ ई याद रखब। लंबाई कते, तऽ 24 योजन अर्थात 96 कोस। एहिके बाद चौड़ाई पूछत तऽ कतऽ से, तऽ उत्तर से दक्षिण के चौड़ाई कहबै। तऽ उत्तर हिमालय से लऽ के गंगा तक के मिथिला के चौड़ाई भेलनि, और चौड़ाई कतऽ से कते योजन, तऽ 16 योजन अर्थात 16 चौका 64 कोस। तऽ ई अहाँके याद रखब। ताहिके बाद देखियौ अहाँके ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे छै ओ समाप्त भऽ गेल। एहिके बाद अब सब्जेक्टिव क्वेश्चन आबी, तऽ सब्जेक्टिव क्वेश्चन में अहाँके एहिसे एगो क्वेश्चन पूछल जायत जे 2 मार्क के क्वेश्चन हैत। तऽ देखियौ सब्जेक्टिव क्वेश्चन में देल गेल पहिला क्वेश्चन बृहद विष्णु पुराणक अनुसार मिथिला के लंबाई चौड़ाई लिखू। ई अहाँके इम्पोर्टेंट क्वेश्चन है। तऽ बृहद विष्णु पुराणक अनुसार मिथिला के लंबाई चौड़ाई बहुत ईजी लिखनाइ छै। तऽ देखियौ एक चीज अहाँके याद रखब कि बृहद विष्णु पुराणक अनुसार मिथिलाक लम्बाई 24 योजन अर्थात 96 कोस कतऽ से कतऽ धरि, तऽ कोसी सँ गंडकी धरि, आ चौड़ाई 16 योजन अर्थात 16 चौका 64 कोस गंगा सँ हिमालय धरि अछि। तऽ एते अहाँ लिख देबै तऽ अहाँके 2 मार्क मिल जायत। एहिके बाद दोसर क्वेश्चन देखियौ, चंदा झा के अनुसार मिथिला के चौहद्दी लिखू। तऽ ई अहाँके चंदा झा के शब्द में हम तऽ बताइए देने छी कि चंदा झा के अनुसार मिथिला के दक्षिण में गंगा, पूरब में कोसकी, पश्चिम में गंडकी आ उत्तर में हिमालय अछि। चंदा झा के शब्द में गंगा बहती जनिक दक्षिण दिस पूरब कोसी धारा, पश्चिम बहती गंडकी, उत्तर बल विस्तारा। तऽ ई अहाँके लिख देबै, अहाँके 2 नंबर मिल जायत। जे क्वेश्चन हम बता रहल छी ओ ऑब्जेक्टिव या सब्जेक्टिव दुनू इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि, अहाँ सब अच्छा से याद रखब एकरा सबके। तऽ देखियौ एहिके बाद 3 नंबर क्वेश्चन जे अछि, लेखकक अनुसार मिथिलाक सीमा कतऽ धरि मानल जा सकैछ। तऽ देखियौ ओकर उत्तर जे भऽ जायत, लेखक रामलोचन शरणक अनुसार मिथिलाक सीमा पूर्वमे दिनाजपुर धरि, एहिके बाद पश्चिममे पूर्वी चंपारण, मुजफ्फरपुर आ हाजीपुर धरि, उत्तरमे हिमालय धरि आ दक्षिणमे पुरुलिया, मयूराक्षी आ चाईबासा धरि मानल जा सकैत अछि। तऽ ई अहाँके पाठके जते भी ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव क्वेश्चन छल एहिके बारेमे अहाँ सब जानकारी लऽ लेलहुँ। एहिके बाद अहाँ सबसँ हम 5 गो ऑब्जेक्टिव क्वेश्चन पूछै छी, जाहिके आंसर अहाँ कमेंट बॉक्समे जरूर बतायब। अगर अहाँ सबके याद नहि भऽ सकल तऽ अगिला वीडियोमे हम एहि क्वेश्चनके आंसर जरूर बतायब। तऽ देखियौ पहिल क्वेश्चन अहाँ सबके आंसर देबाक अछि कि एक योजन बराबर होइत अछि। तऽ एहिके बारेमे हम बतेलहुँ कि एक योजन बराबर कते होइत अछि, तऽ यहाँ कमेंट बॉक्समे जरूर लिखब। एहिके बाद मिथिलाके के बसौने छलाह, इहो बारेमे हम बतेने छी, तऽ ओकरो कमेंट लिखब। तेसर नंबर क्वेश्चन अछि, मिथिलाके लम्बाई कते योजन अछि, ओहो चीजके बारेमे अहाँ सबके बता देलहुँ। एहिके बाद 4 नंबर क्वेश्चन अछि, आइने अकबरीके रचयिता के छलाह, तऽ इहो बता देने छी, अहाँ सब जरूर कमेंट करब। एहिके बाद 5 नंबर क्वेश्चन अछि, मिथिलाके पश्चिममे कोन नदी अछि, तऽ मिथिलाके पश्चिममे कोन नदी अछि ओ हम बृहद विष्णु पुराणक अनुसार या चंदा झा के अनुसार हम बता देने छी, तऽ अहाँ सब जरूर कमेंट करके आंसर देब। तऽ मिलै छी अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, जय भारत।